बहिन जो हमर मोबाइल के फोड़लके राव। हम नहि देखलियै मोबाइल, हम आरी गाड़ी गेल छलियै पढ़ै लए। ये अहाँ फोड़लियै मोबाइल? यौ हम तऽ देखबो ने केलहुँ अहाँके मोबाइल कतऽ रहै। बौआ रो तोर मम्मी मोबाइल फोड़लकौ? यौ राधिका के पप्पा, हमर बहिना नहि छला बबीता, ओकर घर वाला सोना के मनटिक्का बबीता के देलकै, अहाँके सेहनतो नहि लगैया? ये राधिका के मम्मी, सेहनता तऽ हमरो छै, लेकिन बबीता हमर नंबरे ब्लॉक कऽ देलकै। ये मुंह धोए वाला ब्रश यऽ? हँ यौ बरस छै ने। आ कॉलगेट? हँ यौ कॉलगेटो छै। तऽ मुंह किया नहि धोए छियै, महकैया गै माय गै, देखी दांत में कते रिट्ठी मारने या। राधिका मम्मी, कनी गरमा गरम चाय बनाउ ने, काला मरीच दए कऽ और अदरक दए कऽ। हमरा बुते नहि हैत, बच्चो के रखबा चाइयो बना दे। भाई चोद हे, देखै छी जूता, एके जूता देबो ने कि दौड़ के चाय बना के दए देबी पिए लए। कनी मारियो तऽ, मारियो ने, मारियो ने। लो भाई चोद। राधिका पापा, हलिया चाय आदि मरीच दए कऽ बनेली। यौ अपन धानक बोरा बाहरे मे छै, कोई चोरी नहि ने करत? ये हम सोचै छियै कि एगो कुत्ता पोसि लियै तऽ चोर चोरी नहि करतै। किया देवर जी कतौ जाइ छै की? राधिका मम्मी ये, बड़ी जोर से झाड़ा लगल छै, कनी बाथरूम में पानि भरि दिअ ने, बड़ ठंडा छै। जा ने गरम पानि केने आब छी, गायरो धोइ देब। ओ बैठ जाइ छियै, हम अपने से भरि लेबै, बैठू बैठू। देवर जी राति में भाईजी दवाल जरलक, पानि से पटा दियौ ने। ठीक छै बौआ रो, हम दवाल पटबै छी, तू पटेबही? नहि पटेबही? हम छौरी पटबै लए जेबै, तू पटेबही? देवर जी आलू कोबी के सब्जी बनते खेबै ने? धा तोरा आबे सब दिन आलू कोबी, मटर पनीर के सब्जी बनाओ गो। कमौनी ने धमौनी आ मटर पनीर के सब्जी खेता, कनी मुँह देखू, बड़ नीक यऽ। देवर जी यौ दूगो मेजमान आयल छै, कनी गुड़ आनि दियौ ने, कहै छै गुड़ के चाय पियब। नहि हमरा बता नहि आयत गुड़ लावल, चिनिया के चाय बना के पिया दियौ। यौ अहें के देखै लए आयल यऽ बरतुआर, छोड़ दिअ, चिनिया के चाय बना देबै। भौजी ये गुड़ के चकिया उठा के लाबि लेलू, भऽ जेतै ने? भौजी ये एकरा हिंदी में की कहै छै? मुल्ली। अहाँके बहिन ढीर फुल्ली। राधिका मम्मी ये, बड़ी जोर से झाड़ा लगल छै, कनी बाथरूम में पानि भरि दिअ ने, बड़ ठंडा छै। जा ने गरम पानि केने आब छी, गायरो धोइ देब। ओ बैठ जाइ छियै, हम अपने से भरि लेबै, बैठू बैठू। भौजी ये हमरा विदेश में बड़का कंपनी में नौकरी लग गेलै। सच्चे में यौ? और तो और भौजी हमरा खातिर बड़का घर से रिश्ता आयल छै, 1 करोड़ रुपया दहेज में दै छै। हमरा बहिन से जे बात करैत रहियै, आब बियाह करबै ने? अहें के बहिन से करब या भुटिया से? भौजी ये बहुत जोर से भूख लगल छै, कनी खाना निकालि दिअ ने। हमरा बस के बात नहीं है, अपने से निकाल के खा लियो। अच्छा रुकू, आइ अहाँके जूता दै छी। आइ आबऽ दियौ अहाँ अपना भैया के, हमरा जूता से मारबै से कहब। हैया ई वाला जूता अहें खातिर खरीदलू, नीक छै ने?